कानि कानि कऽ कहि रहल छथि आरती के पिता। बड़ी आत्मबल था कि यह बेटी मेरा कोई रोशन करेगा। मेरा ही दुर्भाग्य है, वह बेटी आज मेरा कहीं का नहीं रखा। बेटी कहा कि यह इसको मैं देखना चाहता हूँ कि आजीवन जेल में यह रहे। मेरा दिमाग नाच गया कि जे बेटी सँ एतेक उम्मीद लगौने रही, आशा लगौने रही कि होशियार है, पढ़ि लिख कऽ अपन आ हमरो नाम करत, एकरा केनाहू कऽ पढ़ा लिखा दै छियै, ई बेटी जरूर कुछ करत, लेकिन वह बेटी कतौ के नहीं छोड़लक। आ जब ई सुनली कि आरती कहि रहल है कि अपना बाप के हम जेले में सड़ैत रहैत देखऽ चाहै छी, ई बात सुनि कऽ हमर दिमाग घूमि गेल। जी हाँ, आरती के पिता आरती के प्रेमी के हत्या के आरोप में 1 साल जेल में रह कऽ बेल पर बाहर आयल आ मीडिया सबके सामने अपन दर्द बयां कऽ रहल। ओना छोटू आरती के प्रेम प्रसंग के कहानी अपने सबके विदित है, अपने सब जानते हैं, आ जे क्यों नहीं जानते हैं तो संक्षेप में बता दी। ई कहानी बगले के जिला अररिया जिला के आई कहानी में एना भेल रहे कि छोटू आरती के प्रेम प्रसंग में छोटू के एक दिन आरती के घर में रात के 2 बजे आपत्तिजनक स्थिति में पल जाइए आ एहन स्थिति में आरती के पिता भाई आ और परिजन सब मिलकर ओकरा मारपीट करिए या ओकर हत्या कर दिए, एहन आरोप लगाओल गेलै। अखन तक हत्या के केने आ की स्थिति है ओकर पूरा खुलासा नहीं भेलै। ओना ई मामला अदालत में, लेकिन आरती के पिता परिजन एतेक स्वीकार करिए कि हम सब ओकरा घर में बंद कर देली, ओहि के बाद मृत्यु केना भेल ओ बात नहीं जानै छी। दोसर तरफ आरती के आरोप है कि एहिमे साजिश के तहत हमरा प्रेमी के हत्या कयल गेलै। आब सच्चाई जे होय मामला तो अदालत के पास है, लेकिन ये आरती छोटू की जो प्रेम प्रसंग के कहानी है पूरा भारत वर्ष में फैलल है आ सब कुछ जनी है आ बहुत हाईलाइटेड कहानी है। लेकिन ये कहानी लक मीडिया वाला या जे सोशल मीडिया वाला है ओहो में 2 धारा है। एक धारा तो ई कहि रहल है कि आरती प्रेम केने छल, कोनो गुनाह नहीं केने छल, आ ओकर पक्ष राखि रहल है, ओकरा सहयोग कर रहल है। किछु पक्ष आरती के पिता के संग में सेहो है। ओना सबके अपन अपन राय है, लेकिन एहि विषय पर घटना के समय में मनीष कश्यप जी से पूछल गेल रहे तो उनका की जवाब आयल रहे, कनी सुनियो। थोड़ी नहीं होना चाहिए। 1 साल में लड़का से आप प्यार कर सकती हैं और 20 साल अपने बाप को भूल जाइएगा। जिस लड़की को अपने बाप से प्यार नहीं हुआ, माँ से प्यार नहीं हुआ, वो किसी लड़का से प्यार करेगी? सही है। ओना ई घटना के मनीष कश्यप जी जाकर सेहो जैसे कवर केने रहे, देखौने रहे, लेकिन सामने में तो नहीं, लेकिन बाद में एहन विचार अबैया। हमरा विचार से जे मनीष कश्यप के कहना में यथार्थ एक तो मान लै छी कि जे छोटू के हत्या भ गेलै, हत्या नहीं होबाक चाही छलैया, सबसे बड़का गुनाह भ गेलै, लेकिन हत्या भेलै तऽ भेलै किया? अहाँ सोचि सकै छियै। हमर समाज दोहरा चरित्र आ दोहरा नीति से जियैया। जे अपन घर में आगि लागे तऽ आगि आ दोसर घर के घर में आगि लागे तऽ तमाशा। ओना तऽ आब छोट छोट शहर में सिनेमा हॉल बंद भऽ गेलै, लेकिन हम देखै छलियै जे सिनेमा हॉल चालू छल तऽ सिनेमा हॉल में अधिकांश फिल्म प्रेम पर आधारित रहै छल, अखनको रहैया। ओहिमे प्रेमी प्रेमिका जे मिल जाइ छलैया तऽ सब आदमी ताली बजा जाइ छलै, बड़ी नीक भेलै। लेकिन वएह घटना थपड़ी बजाओ वाला के घर में परिवार में घटित भऽ जाइ छलैया तऽ लाठी बंदूक सब निकलि जाइ छलैया। आ हम ओहि सब मीडिया वाला से पूछऽ चाहै छी जे सभी कहि रहल छियै कि आरती प्रेम केने छलैया, कोनो गुनाह नहि केने छलैया, तऽ इएह घटना अहाँके घर परिवार में घटि जाय तऽ अहाँ की स्वीकार कऽ लेबै? हमरा जनैत नहि कोई पुरुष जकरा शरीर में खून है अपना घर में अपना बहिन बेटी के संग में कोनो गैर पुरुष के बिना कोनो रिश्ता के बिना शादी विवाह के ने आपत्तिजनक की स्थिति में देखत तो जरूर ओकरा अंदर में अगर खून हेतै तऽ खून खोल जेतै। खून खोलला के बाद किछु भऽ सकैया, ई बात अपने सब जानते छियै। एक तऽ क्रोधो में ज्ञान मेटा जाइए, डर सेहो मेटा जाइए, ओहन स्थिति में किछु भऽ सकैया। एहन घटना होइते रहैया। काल्हि न्यूज में देखली यूपी के मुजफ्फरनगर में एकटा भाई अपना बहिन के गोली मारि देलकै, किएक तऽ ओ लड़की गामे में अपना मन से लव मैरिज केने छली। एहन घटना होइते रहैया। बात एहिठाम आब ई आबि जाइए कि प्रेम रहे या कि वासना रहे, ई समीक्षा करऽ वाला बात है। ओना हर वासना के कहानी के प्रेम से जुड़ के कहल जाइए। हम जहां तक हम अध्ययन केने छी आ श्रवण केने छी ओहि के आधार पर हम अहाँके बता दी कि वासना प्रेम, प्रेमे के नकली रूप वासना होइ छै। जेना तेल दू रंग के होइ छै, हर चीज के डुप्लीकेट होइ छै, तऽ तेले जकाँ देखाई दैत रहे जे नकली तेल रहे सेहो, लेकिन ओकर बाद में परिणाम अलग भऽ जाइए, ओकर पहचान अलग भऽ जाइए। ठीक ओनाहिए प्रेम आ वासना दुनू लगभग समान रहैए, दुनू में ज्ञान नहि होइ छै, दुनू अंधा होइ छै। लेकिन संक्षेप में बता दी कि प्रेम दो आत्मा के मिलन होइए जे दिन ब दिन बढ़ैत जाइत रहे, कहियो समाप्त नहि होइ है। लेकिन वासना एगो सीमा पर जाकऽ समाप्त भऽ जाइ है। अब अहाँ पूरा कहानी के सुनिकऽ निर्णय करब कि वासना छल कि प्रेम छल। ओना अध्यात्म कहि रहल है कि एक नंबर के प्रेम आत्मा से परमात्मा के होइए आ दोसर नंबर में ओना सब आत्मा परमात्मा के बनौले है, सबके अंदर जे आत्मा है से परमात्मा के अंश है। तऽ इनका जतेक प्रेम होइए जे शरीर के देख कऽ होइए, एक तऽ आत्मा तऽ सबके एके रंग ओकर रंग रूप होइते नहि छै, शरीर के रूप रंग देख कऽ होइए। तऽ चलू शरीर के रूपो रंग अगर देख कऽ भेलै दोसर नंबर के प्रेम में, तऽ ओकरो जे है से भारतीय संस्कृति के हिसाब से विशुद्ध प्रेम तभी मानल जेतै कि शादी के बंधन में बंधे से पहले कोनो प्रकार के शरीर के मिलन नहीं होबाक चाही। भारत के इतिहास में जतेक प्रेम विवाह भेलैए ओकर इतिहास उल्टा के देखियौ तऽ कतौ एहन प्रसंग नहीं मिलत कि प्रेम भले ही भेल रहे लेकिन शारीरिक रूप से मिलन शादी से पहले नहीं भेल रहे। लेकिन एहिठाम एहन बात नहीं रहे। अब अहाँ कहबै कि आरती के अगर प्रेम सच्चा रहे, शुद्ध रहे, तो कोन जरूरी रहे रात के 2 बजे में अपना प्रेमी के बजाबऽ के। ओना आरती अपना तरफ से कुछ और कहि रहल है। अगर वास्तव में अगर लौकिके दृष्टि से अगर प्रेम सही रहे तो अहाँ बातचीत करती। जब घर परिवार वाला नहीं मानऽ वाला भेलै तऽ अहाँ बालिक रही तऽ अहाँ प्रशासन के मदद से कोर्ट मैरिज कऽ सकै छलियै। लेकिन वही परिवार में रहि कऽ वही परिवार से बगावत केनाइ, जे परिवार जे अहाँके पालि पोसि कऽ एतेक बड़का केलक, पढ़ौलक लिखौलक, सब कुछ केलक, ओकरे से बगावत केनाइ कतऽ तक उचित कहल जा सकैए। ओना आरती जे छोटू के मृत्यु भऽ गेल तऽ ओकर कहनाम रहे कि हम ओकर विधवा भऽ गेली, बिना बियाहल विधवा भऽ गेली, हम जे से विवाह नहीं करब। लेकिन देख सकै छी कि कतेक पक्का प्रेम रहे। विधवा विवाह पति के मृत्यु के 1 साल भऽ गेला के बादे करिए, लेकिन आरती एको साल तक इंतजार नहीं केलक। लगभग 6 महीना के भीतरे भीतरे वास्तव में अपने आप के छोटू के विधवा मान लेलकै आरती, तो ओकरा बड़ भाई से यानी भैंसुर से शादी कऽ लेलक। एहि विषय पर बहुते नवयुवक नवयुवती कहैत हेबै कि भारते में एना होइए जे प्रेम के गला घोटल जाइ छै, आ विदेश सबमे तेना नहि होइ छै, विदेश में तऽ मनमर्जी होइ छै, जेना मन होइ तेना शादी कऽ लै छै। तऽ अहाँके संक्षेप में बता दी, ठीक है कि भारत में माता पिता शादी कऽ दे है आ ओकरा स्वीकार कयल जाइ है, मनमानी कम होइ है वर्तमान स्थिति में। लेकिन पूरा दुनिया के कनि डाटा खंगालि के देखियो, आइ गूगल के युग है, सर्च करियो पूरा दुनिया में कोन देश में तलाक के परसेंट कतेक है, कतेक प्रतिशत तलाक कतऽ होइ है, तऽ अहाँके पता चलत पूरा दुनिया में सबसे कम तलाक के प्रतिशत भारत में। एकर मतलब साफ होय कि भारत के जे पुरान संस्कृति है, सभ्यता है, एहिठाम की सबसे अधिक रिश्ता निभाओल जाइ है। दुनिया में एहनो एहनो देश है जाहिठाम तलाक के प्रतिशत 95, कतौ 90, बड़का बड़का शक्तिशाली देश में 50% तलाक के परसेंट है। लेकिन भारत में पूरा दुनिया में सबसे कम तलाक परसेंट है। हम सोचि सकै छी कि हमर संस्कृति कतेक उत्तम है जँ एहि प्रकार से मनमानी होइत रहल, जेना कि आइ काल्हि के नवयुवक मांग कऽ रहल है, तऽ हमरो संस्कृति विदेशी संस्कृति के तरफ बढ़ि रहल है। ओना एहि सब पर अपने सबके की विचार है कमेंट कऽ के बतायब। अखन वीडियो से विदा रहल छी। जय मिथिला, जय मैथिली।